ला ना खाय ले ये कते पूजा करते भूख से लोग कहे के मां। ये रुकू ना, पूजो करैत काल तो नीक से बैठू। हाँ, देखै नहि छी पूजा करै छियै, कोनो नीक से पूजो आर करै लए नहि दै छै, खाय लए डक डक करैत रहै छै, भरि दिन खाइत रहै छै, सेहो नहि होइ छै। जहिना अपना नहि भूख लगैया तहिना लोगो के भूख नहि लगै छै। ये चुपू न, अहूँ जे छियै ने, भूख लगै छै, भूख लगै छै, ओतबी करैत रहै छै। हिरेन जेना पड़ै छै लोकके काम करे, भोरसँ काम करे करे आ भूख। एक तऽ भनसा एकरा 6 बजे छै। ये तऽ 6 बजे से तऽ पूजा पाठ करै देबै कि नहि देबै? हाँ, पूजा करै जरूरी नहि छै, अहाँके खेनाइए जरूरी यऽ। कहैए पहिने आत्मा तब परमात्मा। तऽ आत्मा परमात्मा जे करै छियै तऽ पहिले के पूजैए। अहाँके की भेल यऽ? ये कथी लए ओना ओना करै छियै? हाँ, खेबै लिअ, भूख नहि खेबै तऽ लागल? दै छियै ने खाय लए। एको रात ने धिया पुता नमहर भेलै, पढ़ाइ लिखाइ के चिंता तऽ यऽ ने, आ खाय पर कते चिंता यऽ? हाँ, ए कहै जे बाप रहल पेट मे, पुत गेल गाया। एह, बाप रे, फकरा केहन केहन मारैत रहै छै। वएह बोलीटा अहाँ से जतेक लए लू, करनी कुछो यऽ? करनी धरनी तऽ साफे कुछो नहि। छोड़ा सब अखनी डगा डिगी दै छै एकरा, तऽ मन एके बेर डॉक्टर इंजीनियर बनि जा हमर बेटा। अहाँके तऽ साफे चार चिंता कुछो नहि यऽ। धिया पुता ओतेटा भए गेल छै, एकटा जन्मदाता नहि बनल छै, बुझलियै कि नहि? आ पढ़तै लिखतै कहिया? अपना जेना नहि पढ़ल के लिखल के गाँव छै, धियो पुता ओहिनाहिए रहि जायत। हाँ ये तऽ नमहर हेतै, छोड़ा सब नमहर हेतै तऽ अपने से जन्मदाता बनेतै। नमहर हेतै तब ये, आ तब ने की करतै? बकरी चरातै, गाय माल चरातै? हाँ, वो बुद्धिए कतेक, अपना जहिना करलियै गाँव छै, धियो पुता ओहिनाहिए करतै। और छड़ा ड्राइवर बनते, ड्राइवर। ड्राइवर बनते। ई तऽ कहबे ने करै छी कि पढ़ा लिखा के डॉक्टर आर कुछो बनाई, आ ड्राइवर बनते। लोन भेल ना, लोन खाइ ला जाइ छी खाइए खातिर तऽ डक डक करैत रहै छै भरि दिना। देखी गिलास ओतै छोड़ि देलकी। रहै दियौ ने, भगवान लगल छै तऽ किया यऽ? हाँ, आ पानि पीबै कथी में तोरा मुँह माँ? तऽ देब ने अहाँके दोसर गिलास में, वएह गिलास में देब अहाँके पानि पियै लए। ये जोर से खाइए ने मरैत रहै छै। खाइए खा, खाइए खातिर देते करै छै दुनिया। हाँ, करू ने, खबके खाओ। हमरा सवेरे बनाने छै ऑफिस में, बुझलियै ने? अहाँ खाना खा लियौ, आ जतेक उ दुआर पर जे यऽ गाय माल सबके धोए देबै। गायो का मालो का? ये भैंस के ये। तेना कही ने भैंस का। तऽ बुझै नहि छियै अहाँ? धोए देब आ सबका हमर उ अंगना संगना जतेक छै सबमे झाड़ू बारू सब सफाई कर देब। हमर कपड़ा है तऽ देखू ने, हमर कपड़ा है तऽ ये ई साड़ी आरू ई सब साफ कर देब। हेतै। आ घर अंगना सब साफ करबै ने? तरुआ आरू नहि केली? ये केहन नीक तरकारी या दालि या, आब तरुआ मांगै छियै? करनी धरनी साफे ना, तरुआ बगरुआ खाइ छै। आ करनी धरनी जकरा नहि रहै से तरुआ नहि खाइ छै। तोरा मुँह नहि छै? जकरा मुँह छै तऽ खाउ ने, ओ कोनो खराब छै? हाँ, हम जाइ छी ऑफिस, अहाँ सब ई खा लियौ आ सफा कर देब, हम जे कहलहुँ से करि कऽ राखि देब हमर। ऑफिस? हाँ ये जन्मदाता आर बनायल पड़तै ने। अथी आर लए लिअ ने। कथी? झोरा लए लिअ ने, खैर ने आ भैंस लए खैर ने। अहूँ जे छियै ने ये, खैर अहाँ जाकऽ आनि देब, नीके बुझलियै कि बात कहै छै तऽ। नहि? नीके बात कहै छै। हम जाइ छी, अहाँ खा लिअ सब, फेर काम भूलबै तऽ नहि ने ये? कए देबै, जाओ। सब कुछ नीक से सफा करब, फेर एको रत्ता गंदा रह तऽ फेर बुझि लेब हम ई छी। जाइ छी हमे। अरे बाप रे बाप, गरे डर लगे छै छुछे, एकदम भात का काला कए देने छै। नहि खेबै हम, बैठ, नहि खेबै, छोड़ि दे। अपन आइ आ तऽ छिपा धोय। आब एकर फरमाइश वाला जे छै से काम सब करऽ पड़तै, नहि तऽ ई हमरा साथ फजहत करतै। फेर कपड़ा के सफा कए देला रह सफा तऽ अब कनिया छै, कहै छै कए दिअ पड़ै छै, दोसर कोइ छै जे कहतै ककरो? बुझै तऽ कनि हमरासँ बेसी छै सब फाजिल हम नहि कए देब अपन एते तऽ अपने कर एते के गोड़ा के हेतै क्या कते छै बुझऽ लगै छै ने कहबै तब एक जोड़ कए दै छी एक जोड़ साफ कए दै छी तब पिन्हतै आ तकर बाद दोसर दिना कए देबै एके दिना करियै मनुष्य छियै ने हम एते काम करै छियै तब एको बेर जस नहि देबऽ खिसियाइए मन रहै छै हरदम एहन एहन कनिया जे दूटा भए जाय ने मर्दबा क्षणमे प्राण तियागि दै आ हेलो जो क्या दै छियै एकटा अब पिनते अपन खर्रा भेटता एहन नीकसँ साफ कए देबै ये है तेरी का फेर जे छै से कोर मरि जेतै फेर न तमसा तेरी का वाह हे ई जे बढ़िया कपड़ा ई हमर कनिया कतऽ ई लगा के जाइत रहै छै बाप रे चमक चमक मारैत रहै छै ये! ई की केलियै ये हाँ कहली हरा कहै जे की केलिए कहलहुँ कहली दी ना कखनी अहाँके हाँ ये है काम नहि करै छियै काम करै छी अहाँ काम कहने छलहुँ अहाँके करै ला और तरी कहने रहियै ने कपड़ा के सफा कए देलियै कपड़ा के कहने छलहुँ सफा करै ला तऽ झाड़ू लए के कहने छलहुँ सफा करै ला कि सरफ साबुन लए के कहने छलहुँ करै ला हे तऽ से कहने रही सरफ साबुन लऽ कऽ तऽ ये बुद्धि नहि यऽ सरफ अखनी माथा पर का केस नोच ले बुझलियै कि नहि कहने छलहुँ सफा करै ला तऽ झाड़ू लए के सफा करै छियै कथी छियै उ कूड़ा कचरा लगल छै ओहिमे गंदा लगल छै वहाँ दुआरि आरू सफा करलियै ने धक सीना मान एलै कहलकै कनिया जे कहने रहे नुआ सफा कए दै ला मोन तऽ छै कि ततार दिअ अखनी बुझली कि नहि की छियै ये ततारी तोहर बेटा छौ माँ ततारी अहाँ काम नहि तहिने करलियै तऽ ततारबै नहि तऽ की करबै गेलियै झाड़ू लए कऽ ओकरा झाड़ै लए तऽ की करब अहाँके हाँ मना चाहू कि यहाँ झाड़ू लए कऽ झाड़ि दी ओते फुटा के कहबे न करतौ या फुटा के ये बिहार के कहलू सफा करे ला बुझलिए ना सफा करना छै हाँ या मिर्गी उठा के राखि देते कोनो काम के काज के लायक ना छै यहाँ बुझलिए कि नहीं हमेशा हमरा तंग करके राखि देत रहै छियै उनटले कामो कए ले जाउ उनटले हमरे अब खिसियाइत रही ककरा पे खिसियाबे हाँ करल कहियन करल कहियन करल कहियन काम के के करल कहियन काम तऽ कहना चाही ने सरफ आरू साबुन लए कऽ साफ कए देला सफा करे के नहि बुझै छियै एते दिन भेलै हाँ ये घर वाला छियै कि घर वाला छियै बुझै नहि छियै सफा करे कपड़ा के सफा करना कमल के कपड़ा सफा कर से नहि बुझै छियै हम कहलियै खर्रो लऽ कऽ सफा भए जेतै ने कथी छियै खरा लऽ के धरती सफा होइ छै घर अंगना सफा होइ छै नुआ सफा होइ छै कपड़ा लऽ कऽ तऽ धरती आ नुआ में फरक नहि बुझाइया धरती के चीरू तऽ आ नुआ के चीरू तऽ धरती के देह में पिन्है छियै तऽ साबुन सरफ लान दए दै छै ओहिमे का साबुन सब लाना मन तऽ होइया की करियो नहि करी अहाँके अरे बाप रे बाप एक रति गलती भए जेतौ तऽ एक रति गलती भए गेलै कपड़ा सब में झाड़ू मारि देलकै आ कहै छै एक रति गलती भए गेलै पूजीलाल भैया गो की हल्ला करै छै पूजीलाल भैया को की कहै पूजीलाल भैया के नहीं जाबे हम घर अंगना में एक रात में शरम नाम के कोनो चीज नहीं छै एतै जने देखा दे पूजीलाल भैया हो देखा हम मौगी के कपड़ा झाड़ू लगा के साफ कर ली से कहब हमरा जे लुलु बानर करै छी से कह की लुलु बानर करै छी निकेल कहै छी झाड़ू लग गेलै कपड़ा साफ करै ला घर वाला के लोग एना एना केलकै एके बेर एके बेर ना आ घर वाली के कपड़ा के ओहन करै छै कतो कहे ना पहिने फरमा दे तो 25 टा काम आ कलम के पकड़े ला हमरा कपार में भथाल छल हमरे कपार फूटल छल हमरा एहन दुल्हा भेटल हमरो माय बाप के ई पूरा दुनिया में इहा भेटल छलै और कोई नहीं भेटल हाँ हाँ तू ही हमरा भेटल रही से नहि कहै छी। कथी? हाँ हे, आ हमर जकाँ ना सात जन्म लेती, बुझलियै कि नहि? हीरोइन छोड़ी संग बियाह होइ छलै हमर। ए, के भेलो रामलाल? कथी छियै? एको बेर हमरा लुल्लू बानर हरदम करै छै। काम करे भी गलत तब ओना करै छौ। काम केना गलत करै छियै? कपड़ा जाइ छलियै, ऑफिस छलै, काम छलै। घर अंगना बाहर सब काम करै छियै। देखै ई काम ये चुप अहाँ, बीच में बोले ला आबै छै। की भेलै, बोलू ने। खेलिए रहने छिपा मोइना भात लागे काम खातिर। तऽ खेलिए कथी लाने देलू खाना, तऽ खेलिए कथी लाने? ये कथी ला काम? एक के मिनट में 25 टा काम देखा दो कद हमरा 10 टा हाथ छै गो। नहि नहि, छै तऽ दुइए टा हाथ छै ने। हमरा मौगी ए, मौगी भए कऽ हम केना करै छियै काम ये? हाँ, हम कहै छी, अजार बाजार जाना खाली जाना फुटतो और बाजार बाजार जाउ नहीं, बाजार बाजार हम घर के काम करै छी। अहाँ के कहे के मौका दे तऽ अहाँ फेर हमरा कहब। ए, काम घरवाला करैत के करैत कनिया लोक स्थिर से दिया। कहियौ, आब जानि के क्या सुनी लगतै ना। तऽ की करबै? की कहब? कहलिए जाइ छी, बच्चा के ओते ओते भए गेल छै, जन्मदाता नहि बनल छै। कहलिए जाइ छी ऑफिस बना लेबै, कहलिए कपड़ा हमर साफ कर देब, झाड़ू लए के सबटा के झा साफ करलकै। आब मूर्ख आदमी छै, नहि बुझै छै तऽ की करबै? आब ओना ओना करबै तऽ हेतै? ओकरा समझा कऽ कहियौ ने। मूर्ख आदमी छै तऽ एते मूर्ख बनि जेतै कि ओकरा था नहि छै कि कपड़ा के रंग साफ करै छै? अहीं होशियार जानि जाइ छियै तऽ ओकरा प्रेम से कहियौ। ओ बेचारा के खाइ जे छै, खायल नहि जाइ छै, डर से ही दिस ताकैए टुकुर टुकुर। तऽ भेल कते छलै हम केने छियै? सुनू ने, तऽ भेल छलै ने तऽ हमरा कहि देतियै कि जे हमरा नहि था, कहू केना के साफ करबै कपड़ा, तऽ हम कहतियै नहि। ओते बुझि जाउ रहतियै तऽ ओ कए लेतियै। ताहि दुआरे अहीं जखनी कहलियै तखनिए ओकरा कहतियै साबुन। हाँ गो भैया। हँ। चारिटा भैंस के धोना, ओकर कुट्टी सानी खैर पता कम काम होइ छै गो? नहि नहि, बड़ काम होइ छै, बाप रे बाबा। तब कपड़ा खींचनाइ बिसरि गेल हेतै। खाय लए दए देलकै, चलि जाइत रहलै। गारा लागि गेल दुइ बेर। ए, तऽ गारा लगल छै तऽ पानि नहि देने छलियै कि ओहिना छोड़ि देने रहियै? अच्छा, आबू, ओकरा खा दियौ। जब देखी तब एहिना करैत रहै छै, कहियो एकटा काम ढंग के नहि करने छै। बढ़िया, ओना नहि कर। खाइ छा तोरे तर तोरा दिस ताकै छै, बुझि गेलह? आब काम कामे रहतै। आ दुआ गोड़ा जेना झगड़ा करै छ तऽ नहि ने हेतै। मिल हिल के रह, काम हेबे करतै। आइ नहि भेलै, देखो तोरे दिस ताकै छै। कहै छी देह पर पार नहि छै कोनो। नहि नहि, ठीके छै, हम समझा दै छियै, समझा दै छियै। एकटा गंजी टा नहि छै, कहिया के देखे सार देने छै। गंजियो नहि दै ए, छियै? गेल छलियै ने, कहलियै जाइ छियै बाजार, हमरा गंजियो कीन देब। कहू तऽ ओ तऽ हवर हवर कहलियै काम करने हेतै कि नहि करने हेतै, तब हम चलि एलियै। अच्छा ने, सुना ने बढ़िया। हरदम लुल आबिते रहै छै, हरदम मन नहि है अंगना मे रही बुझली की। हम समझा दै छियै, समझा दै छियै, आब नहि करतै एना। ओकरा प्रेमसँ खाइ लए दियौ। काम कामे रहतै, दू गोटाके फेर मिल कऽ रहनाइ छै। पानि दियौ। आ आब बुढ़लेले भए गेलै, बकलेले भए गेलै घरवला, तऽ की करबै? आखिर छियै तऽ अहाँके घरवला, ओना लुलवाबै लए नहि मिलतै, बुझलियै ने? ताहि दुआरे मिल जुलि कऽ दू गोटा रहू। ये आब एना काम नहि ने करबै। झगड़ा नहि करब। नहि करबै, बुझि गेलियै ने एक बेर माँ। आब सरफ लगा, साबुन लगा, सफा कर। चलू, मानि गेलियै ने, ठीके छै, लिउ खावा। हाँ यहाँ। ये भुजियामे नून बेसी छाल नहि है? की कहब, ये हवर हवर करै छथिन ने तऽ बेसी दए देलियै। गोस्सा ओ नहि, आब गोस्सा चढ़ि गेलै ने तैं ओते बोलि देलियै, नहि तऽ थोड़ी ने बोलतै। तोरे डमे गोस्सा छौ। खाओ, आब नहि बोलू आब। जोगिया बनि जेबो हम, पंजाब चलि जेबो हम, से कहि दियौ। कथी लावन हम बोलै छियै? आब भए गेलै ने। हम कहै छी ने, अहाँ हमर घरवाला, हम अहाँके घरवाली। तो पानि नहि। ठीके छै, आनि दै छी। लिउ, बैठू, खाओ। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।